आइ हम आबि गेल छी हटियापर, हटिया घुमैके लेल। आइ अहाँके पूरा वीडियो देखायब गाँवके हटियाके, गाँवके हटियामे की सब रहै छै से सब पूरा वीडियो आइ हम अहाँके देखायब। जेना अहाँ फॉर एग्जाम्पल अहाँ एखन देख सकै छी जे ई पाछाँमे बहुत सारा दुकान लागल छै, जाहिमे मेनली ज्यादा दुकान जे छै सब्जीके रहै छै हटियापर। हमरा सबके हटियापर सबसँ ज्यादा दुकान रहै छै सब्जीके। तऽ सब्जीके दोकान सब छै, आओरो बहुत सारा दोकान रहै छै, जेना कपड़ाके, लत्ताके, आओर भी बहुत सारा। ओ वएह गामक हटियाके फुल कवरेज आइ हम अहाँके देखा रहल छी। देखियौ, पप्पू जी आबि रहल छथि मार्केटिंग कऽ कऽ। अहाँके हम पूरा हटियाके सीन आइ हम देखा रहल छी। एतऽसँ हटिया स्टार्ट भऽ रहल छै। देखियौ, जेना सबसँ पहिले अहाँके हम देखा रहल छी, देखियौ, सब्जी वाली सब छै, बहुत सारा सब्जी वाली सब छै। एहि साइड अहाँके देखियौ झिल्ली, फोफी, मुरही सबके दुकान लागल छै। आ इम्हर जे छै से अहाँके औरो भी बहुत सारा दोकान छै। जेना सबसँ ज्यादा अहाँके एहि हटियामे अहाँके जे छै से सब्जीके दोकान देखै लए भेटत, जे अहाँ देख सकै छियै कि बहुत सारा सब्जी वाली सब छै एहि हटियापर। आ एहि साइड अहाँके जे छै से हल्दी, धनिया, मिर्ची सबके सेहो दोकान छै। यानी कुल मिलाके एतऽ ऑल इन ऑल सामान अहाँके भेट जायत एहि हटियाके अन्दरमे। गाँवके हटिया छियै। अहाँ देखियौ कते भीड़ भाड़ छै ई हटियाके अन्दरमे। अहाँ देख सकै छियै, चारू साइडके वीडियो हम अहाँके देखा रहल छी। एहि साइड देखियौ, चारू साइडके वीडियो हम अहाँके व्यू देखा रहल छी। बाबा देखियौ, एखन जे सब्जी बेच रहल छथि। सब्जी छै जेना अहाँके टमाटर, भिंडी, आओर भी बहुत सारा सामान छै। एहिना अहाँके चारू साइड जे छै से देखियौ, अहाँके जे छै चारू साइड भीड़े भीड़ छै, चारू साइड भीड़ छै। अहाँके जे छै से देख सकै छियै एहि सबमे हटियाके अन्दरमे जे छै, गामक हटिया। जेना बाहर सबमे जे छै से संडे बाजार, बुध बाजार, मंगल बाजार लगै छै, तहिना हमरा सबके गाँवके अन्दरमे जे छै से हटिया लगै छै। जेना हटियाके अन्दरमे अहाँ देख सकै छियै कि बहुत सारा दोकान सब छै, फलके दोकान, सब्जीके दोकान, आओर भी मेनली ज्यादा जे छै सब्जिएके दोकान छै जे हम देख रहल छियै, किएकि गाँवमे शामके समयमे सब निकलै छथि सब्जी लैके लेल। आओर देखियौ, सब देख रहल छथि हमरा तरफ। ई इएह छियै हटिया, मेन हटियाके सीन छियै ई। कतेक बड़ा लागल छै हटिया, कतेक पैघ, कतेक दूरमे लागल छै से देखियौ, कतेक पैघ छै। एतऽ शुरूसँ लऽ कऽ लास्ट तक पूरा जे छै सब्जिएके मैक्सिमम दोकान अहाँके हमरा सब्जिएके देखा रहल यऽ। तऽ देखियौ, ई पूरा हटियाके सीन छै। ई सब सबटा हटियाके सीन छै। ई बहुत दूर तक छै, बहुत लम्बा छै हटिया। हम अहाँके पूरा अन्दर नहि गेलहुँ हन, अहाँके एतहिसँ हम पूरा देखा रहल छी। यौ, क्या घुमै छह? पूरा ई सब सबटा जे छै से हटियेके अन्दरके सीन छै। देखियौ, कते सारा जे छै से भीड़ लागल छै। बहुत आदमी छथि मार्केटिंगके लेल। बहुत सब्जी तब्जीके मार्केटिंगके मेन छै एतऽ, अहाँ देख सकै छी। एम्हर देखियौ, अहाँके सेहो हल्दी, मिर्ची, धनिया, यानी ऑलमोस्ट एतऽ सब सामान, कपड़ा लत्ता सबटा भेट जायत ई हटियाके अन्दरमे। आइ छियै अहाँके मंगल। मंगल दिनके हटिया लगै छै आ बृहस्पति दिनके सेहो हटिया लगै छै। ई हटियाके फुल सीन छै। केना यऽ कोबी? ये ई कोबी केना यऽ? आ ई वाला कोबीके दाम एखन हम हिनकासँ पुछलियै हँ, 20 रुपैआके 2.5 किलो। अच्छा, 20 रुपैआके 2.5 किलो कोबी छै पूरा। हँ, ठीक छै। तऽ एखन जे छै से फिलहाल सएह देखलियै यऽ जे ओ सब्जीके दाम हम पुछलियै हुनकासँ सब्जीके। देखियौ, इहो बगलमे जे छै ढेर सारा सब्जी लागल छै। टमाटर छै, मिर्ची छै, बैगन छै, परोड़ छै, ई छियै अहाँके कटहर छै, बहुत तरहके सब्जी छै। पूरा अन्दरमे हम ज्यादा देर नहि रुकि सकै छी, किएकि भऽ सकै छै बहुत सारा कॉपीराइट सेहो होइके चांस रहै छै। तऽ ई अहाँके पूरा सीन हम एहि हटियाके देखेलहुँ। देखियौ, आब हम जा रहल छी एहिठमा हटियाके अन्दर बाहर जा रहल छी। पूरा हटिया लास्ट टाइम अहाँके जे छै से हम बैकग्राउंडमे देखा रहल छी। पूरा हटियेके सीन छै। एहि साइड जे जतेक देख रहल छी अहाँ, टोटल हटियाके सीन छै। हटियासँ मार्केटिंग कए कऽ जा रहल छथि, आबि रहल छथि। तऽ आब जे छै से ई ब्लॉगके बन्द करै छी। अगिला ब्लॉगमे फेर अहाँके देखायब गाँवेके पूरा सीन सब कि केना छै, कतऽ छै।